चीटिंग। हाँ Mansukha ji. Yes sir, I am ready. Ready है ना? Yes sir. आपको पता है अभी कहाँ जा रहा है? कहाँ सर, कहाँ जा रहे हैं हम सब? छापा मारने के लिए। छापा। किसको पापा को मारेंगे सर? खामोश। छापा छापा। ओ छापा मारने के लिए जा रहे हैं। हाँ। ठीक है सर, हम भी मारेंगे छापा। छापा दो तरह से मारा जाता है। कैसे एक तरह सर? से देखो, एक तरह से मर्डर हो गया उसमें छापा मारा जाता है। हाँ। एक तरह से दारू बंदी है ना अभी, हाँ, तो दारू का छापा मारा जाता है। हाँ हाँ। अभी हम कौन छापा मारने जा रहा है इससे कौन पता है? सर, कौन छापा? सलो सलो में, सलो में नहीं तो छाती का बाटी टूट जाएगा वैसे। हाँ डरो। सर, नहीं सर। अपना लोग कौन छापा मारने जा रहा है इसको पता है? कौन छापा छल? वो छौरा छौरी वाला कांड में जो फंसता है उसको छापा मारना है, समझा? ओ। जिस छौरी को कपार नहीं फूटा होगा उसको फोड़ देना है। खामोश। ओ, ओ, ओ सर। उसको फोड़ना नहीं है, तो उसको पकड़ना है। ओ उसको पकड़ना है। छौरा छौरी दोनों को, छौरा का तो छोड़ देंगे और छौरी को भर रात बेइज्जत करेंगे, बेइज्जत। ओ छौरी को बैठा के इज्जत करेंगे। बेइज्जत। ओ बेइज्जत करेंगे सर। हाँ चलो जल्दी। चलो सर, चलिए गाछी सर, बिरछी चलिए। सबटा ढूंढना है। देख लो चारों बगल नजारा खिला के। मन यस सर। मिला? देखते हैं सर, खोजता है। अरे सही से खोजना, सही से। मुजरिम कहीं पे नुका सकता है, कलकतियों गाछ पर चढ़ कर आता है। कलकतियों गाछ पर चढ़ के रहता है सर। हाँ हाँ। अभी देखता है। ए मनसुखा। Yes sir. यहीं से नजारा खिला लो, यहीं से। आरा खाता नहीं छोड़ना चाहिए, सबका नजारा खिला लो। और कहीं पे मुजरिम पकड़ाए तो हमको बोल देना। ओके सर, हम बोल देगा आपको। आजकल लड़का लड़की जो है ना, गार्जियन लोग भेजता है पढ़ने लिखने के लिए, लेकिन बच्चा लोग जो है आरा खाता में नुकाया हो रहता है। सर इधर नहीं मिला। चलो धान खेती में ढूंढते हैं, चलो। चलिए सर। चलो। या साली धान काट गेलै ना, अरे देखियौ या साली धान काट गेलै ना, आ साली से जीजा फंस गेलै ना, अरे साली से जीजा या फंस गेलै ना। अच्छा ई बताओ जीजा, हम केहन लगै छी? बाप रे, यहाँ तऽ स्मार्ट हैंडसम लगै छियै। सहिए ने? हम्म। बाप रे। आइए। हाँ। तऽ हमरा बारे में की सब विचार केलियै हन? मतलब? मतलब अपना सबके मोहब्बत के गाड़ी आगा बढ़तै कि नहीं बढ़तै? आँय? अहाँ तऽ हमर जीजाजी छियै ना। रे तो जीजाजी छी ना यहाँ के। हाँ तऽ मोहब्बत के आगे गाड़ी केना बढ़त? बात ई है कि यहाँ के बहिन हमरा नहीं नीक लगै है, बुझली? किया? ओकर जे मुँह देखै छी तऽ हमरा नीक से खानो पीना जे है नहीं नीक लगै है। आ किया? जहिया से यहाँ के चेहरा देखलहुँ हन, ये स्मार्ट हैंडसम, ए हाँ। की कहै छी, सोचते रहि जाइ छी, विचारते रहि जाइ छी मन के, बुझली? ताहि दुआरे हमरा पर अहाँ दया दृष्टि करियौ, बुझलियै? तऽ हम केना करबै? आ ई अपना दुनू आदमी के प्रेम के बात अपना माय बाप लग छेड़ियौ, आ हमहूँ अपना माय बाप लग छेड़बै। बाप रे, केना हम माय बाप के कहबै? केना नहीं कहबै? एगो प्यार बहिन के केलियै घर हँ। उजाड़ि के हम अपन घर केना बसैबै? कहे पड़तै ना। अहाँ नहीं चाहै छी कि हमर जिंदगी सुख से कटे? ओ तऽ सब लड़की चाहै छै कि अपन हमर जिंदगी अच्छा से रहे, बीते। सब कुछ देब अहाँके। लहंगा कहबै लहंगा, टोपीस कहबै टोपीस, बुझली? एक पर एक डिजाइन वाला कपड़ा, टी शर्ट, जींस, बुझलियै? चाउमीन, डोसा, बुझलियै? गरम गरम समोसा, जे खेबै अहाँके सब खुआएब। एक बेर खाली हमरा मोहब्बत के यहाँ जे है गाड़ी के आगा बढ़ा दियौ, बुझली? नहि, हम केना कहबै मम्मी पापा के, हमरा डर लगै। प्लीज, डर कौन बात के? प्यार किया है तो डरना क्या? हाँ तऽ अहाँ जाके बात करियौ। अरे प्यार किया कोई चोरी नहीं, चुपकी सी आही भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, वो जब प्यार किया तो डरना क्या। एहिमे डरे के कोन बात है? आँय डिक्लेयर कहियौ कि माय बाबू जे हम जे है लड़का के जे है पसंद कऽ लेलियै हन आ ओकरा से हम बियाह अच्छा करबै। माय बाप के कहबै कि हम लड़का पसंद कऽ लेलियै, तऽ पूछतै कोन लड़का छै तब? क्या देखियौ, यहाँ बात ना दिक्कत है यहाँ में। हाँ तऽ हम्म? कथी कहबै? खोलि कऽ कहियौ। हाँ। कुछ पाबे के लेल आदमी के कुछ खोए पड़ै है। जब तक कहबै नहि तऽ फेर केना होतै दुनू आदमी के तालमेल? तऽ कथी कहबै अहें बताउ ने, हम कहबै। बियाह के बात कहि दियौ ने। कथी बियाह के बात कहबै? दुनू आदमी जे है लव मैरिज कऽ लेबै, लव मैरिज। रे अहूँ के बहिन रहतै या अहूँ रहबै घर में? केना रह सकै छियै एगो घर में दुनू बहिन सौतिन केना बनबै? बात अखन तक गौर नहि भेलियै। हाँ आँय, जीता था आपके लिए रे, आपके लिए मरता था, एक आप वो लड़की है जिसे मैं प्यार करता था। ओ सब बुझली, सब बुझली, अहाँ हमरा से प्यार करै छी। केना कहबै अपन माय बाप से? केना बतियेबै? केना कहबै? अरे केना कहबै, एके बात के यहाँ रट लगेने छी। मर्यादा के पार करे के यहाँ दिमाग में बात रखियौ तब ना प्यार सफल होय है। इतना बवाया हम, कहाँ मिला एगो मुजरिम? अरे यही का तो होगा, ढूंढो ना, इतना झट्टा है देखो। हाँ सर, अभी देखो ढूंढता बढ़िया। है, अब भी बढ़िया हमारा से ही ढूंढो। होता है सर। कतौ यही होगा, खुदुर बुदुर करो, जल्दी सन ढूंढो। तू शायर अरे इधर है मेरी, मैं तेरी शायरी, तुमसे ये मिलने देखिए। को दिल करता है, तुमसे मिलने को दिल करता है, मैं तेरा सजीना। खामोश खामोश। संतप। चोट्टा कहाँ के नहीं, पूरा बाजार मार्केट सब छोड़ के आई झट्टा में इक्स लड़ा रहा है, इक्स। हे हाँ? भाई, अपने खरियानी है वो तो, हम दूसरा जगह काहे जाएगा? आय? अच्छा, अपना खरियानी में करता है। हाथ पकड़ू ना। खामोश। ए, हवलदार। अरे सर, जीजाजी है ये। जीजाजी? ए हाँ हाँ, मैं जीजा जी हूँ, आ ये हमरा साली है, यानी हमरा बहू के बहिन है ई। हाँ। क्या सबूत है? सबूत है। हाँ हाँ, इसका सबूत। देख, लोग सब कहता है कि ई साली है, इसीलिए हम भी साली कहता है। आइडेंटिटी है। आइडेंटिफिकेटिंग? हाँ। ये की होता है? अरे यही के सबूत, सबूत। सबूत है। जैसे होता है आधार कार्ड, हाँ। पैन कार्ड, ये सब होता है ना, पहचान पत्र। हाँ। ड्राइविंग लाइसेंस। वही वाला। से तो नहीं है सर जी, नहीं है वो। तो हम कैसे माने से आपका साली साली है? का कहीं सबूत होता है? हम आधार कैसे कार्ड बनता माने? है, कुछ बने है ना, ना बने है। अहाँ कहियौ ना जे हमर जीजा है। हाँ, वो जीजाजी हमर। हम नहीं मान अरे सकते तुमको कहने हैं। से हम मान जाएगा क्या? नहीं मानिएगा तो चलिए घर पर दिखा दे। हवलदार। हाँ सर। चलो लेके। ओके सर। चलो। I am ready को सर। बता रहा था कि धान में जाए 10 मन हुआ है धान, वह बता रहा था खलिहान में बैठ के। तो वो तो बता सकते हैं आप, घरों पर हैं, बांधों पर बता सकते हैं, ये तो झट्टा के तौर में नहीं बता सकते हैं ना। सुनिए ना नहीं बोलता सर, है। ओ बहुत दिन के स्टॉप। बहुत दिन के बाद आए हैं ना दीदी के यहाँ, तो जीजाजी बोले चलो घुमा देते हैं। दिखाने लाया था मैं खलिहान। खामोश खामोश। एको बार बोला तो मारते मारते हम हंडल सोच कर देंगे आप। ये ना किया मैं बैठल पजरा में चोट लग गया हमरा। वो भी चोटे लगा है, थप्पड़ से इतना चोट लगा, हंडल से हम मारे। बोल रहे हैं ना, वो मेरा हाय। जीजाजी क्या मार रहे हैं? हाथ लगाते हैं, स्टॉप। हाथ लगाते हैं हमको। हाय। हमको सर को तुम हाथ कैसे लगाया? लगाएंगे ना। हाँ, तुम समझता हम मेरा सर इतना छोटा है तो क्या हम उसको इज्जत नहीं करता? आप कहाँ लड़का लड़का होकर हाथ पकड़े मेरा, सो पहले बताइए। आ मनसुखा हवलदार। हाथ पकड़ ओके लिया। सर। ले चलिए, ले चलिए इस अच्छा छोरी को। ले जाना तो लेडीज पुलिस को लेके आइए तब जाएंगे। ए सही में कहता है, मेरा साली को हाथ काहे पकड़ लिया है आपके हवलदार? खामोश। हम तुमको भी थपड़ा देंगे हाथ अभी। पकड़ेगा, तुम्हारा साली को भी पकड़ेगा और चाहेगा तो तुमको बांध के ले जाएगा। तुम करता हमको क्या ये है? पकड़ सकता है। हवलदार। साली को काहे पकड़ा तुम? हाँ, हवलदार। है कि नहीं यस है? सर। ले चलो, चलिए ले चलो सर। इसको नहीं, साली को। जाएंगे के साथ पर लेडीज को यौ लेके सर आइए। जी, अहाँ कथी ले हमरा पकड़ के लऽ जा रहलियै हन? रे यहाँ तऽ मुजरिम के ना पकड़बै जे दारू पियै है, केकरो मर्डर करै है, डकैती नहीं। करै है। कि वो साली आजकल जीजाजी होता बतियाएगा, है उसको क्या? भी पकड़ के ले जाइएगा। सुनिए सुनिए, आजकल मुजरिम को पकड़ने के लिए दूसरा प्रशासन लगा है। जी। हाँ। हमको डिप्टी दिया है सरकार से, छोरा छोरी जहाँ पकड़ा है वहाँ से पकड़ के लाइए। डिप्टी दिया है, वो डिप्टी कर रहे हैं। चलो हटो। है तऽ यहाँ हटो। तऽ डिप्टी देने अच्छा छौरी के धरे ला, हैं? हाँ, हम इसको लोग ले जा रहे हैं यहाँ से। तो हम लोग चलो। छाड़ा थोड़ी है जीजा हाँ साली हवलदार है ना। पकड़ो जल्दी। अरे कुछ भी हुआ हो तो थारा थोड़ी ना। चलो हमें काहे पकड़ते हैं? चलो चलो लेके चलो गाजी। चलो। तो हमरो न पकड़ने यहाँ लऽ जेबै। इसको ले जा रहा है थाने पे, बेइज्जती करेंगे। चुपचाप बेइज्जती करबै। देखियौ ई कोन किसिम के प्रशासन छलै रे बाप। सब्सक्राइबर बाबू, ई बात हमरा समझमे नहि एलै। आँय रे मुजरिम हम छलियै तऽ हमरा ने पकड़ि कऽ लऽ जाइ छै, आ देखियौ हमरा सालिएके पकड़ि कऽ लऽ गेलै।